हेलो कृष्णा, जल्दी आ पुलवा पर, जल्दी आ। हेलो परिणवा, जल्दी आ पुलवा पर, काज जल्दी आ। की भेलो की भेलो? पहिले बैस। की भेलो रे, एते जल्दी किया बजल? पहिले बैस ना। आइ हम तोरा दुनू के एहि दुआरे बजलियो जे आइ कै तारीख छै? आइ तऽ 31 तारीख छै। आ काल्हि कै तारीख छै? काल्हि तऽ 1 तारीख छै रो। काल्हि जे 1 तारीख छै, हर साल जे पार्टी मनबै छी से एहि साल नहि मनेबही? हाँ रो भाई, से तऽ हम बिसैरे गेल छलियो। हाँ रो भाई, जल्दी जल्दी दारू के व्यवस्था कर, बड़ दिन भऽ गेलो पाइक मारला। भाई लेकिन माल पूरा ओरिजिनल हेबाक चाही। हाँ रो भाई, महुआ तोहा वाला नहि आनिहा, कनी माल इंग्लिश वाला आनिहा। हाँ रो भाई, माल एकदम ओरिजिनल अनबो, लेकिन एगो प्रॉब्लम छौ। कोन प्रॉब्लम छौ रो? देखी भाई, अगला बेर रुपैया छलौ आ सासुर वाला गोर लगाय छलौ तऽ दारू के धार बहा देलियो, लेकिन भाई बेर पेट्रोल दै तक के रुपैया नहि छौ, एहि बेर हमरा से नहि हेतौ। रे भाई, पाइ तऽ हमरो नाम नहि छौ, लेकिन कुछ तऽ जोगाड़ लगबऽ पड़तौ। हाँ रो भाई, किछो जोगाड़ लगा। हर बहन चोद, पाइ के टेंशन किया लै छै? जइहा बाप लंग आ केहन पप्पा नया साल छै तऽ कुछ पाइ दिअ आ उएह से मंगायब एगो खम्हा। अइया रो पाइ, आ उहो बाप से दारू पिए ले। हमरा तऽ बाप घरे से भगा देतौ। धर भाई, ई थोड़े कहि पप्पा के जे दारू ले पाइ दिअ, केहन पप्पा पिकनिक मनेबै रुपैया दिअ ना। मैं तू बेसी बुझै छी, पिछलो साल हम कहने रहियै पिकनिक ला पाइ दिअ आ दारू पी के बहिंचो घर पर गेलहुँ, पूरा राति हमरा रोड पर सुतेलक, बहिंचो मच्छर काटि के फुला देलक हमरा। तोरा तऽ रोडो पर सुतऽ देलको हँ, हमरा तऽ दौड़ा दौड़ा के मारलको पुआइ टोल से पछुआइ टोल तक। हमर नया साल तऽ पिछला बेर मंगलमय रहलो। हाँ भाई, एहि बेर एहन काज नहि हेतौ हमरा बतू। भाई हमरो ने लाठी ताठी खेबाक छौ। ए बहन चोद, आइ हमर मूड खराब कऽ देला तू सब। हाँ रो सार, तोहर मूड खराब होइ छौ, हमरा जे मारि लाठी से देह खराब कऽ देलकै से नहि सुझाइ छौ? दूर भाई, तू दुनू एहि बेर बाप से ने दारू ला रुपैया मंगबही आ ने पिकनिक ला रुपैया मंगबही। तऽ पाइ कथी अलुआ ला मंगबै? तू दुनू एगो काज करिहे, काल्हि भोरे भोरे नहा लिहे आ पप्पा के जहिया गोर लगै लए, पप्पा कहतौ कतऽ, तऽ कहन पप्पा जाइ छी श्यामा माई मंदिर पूजा करै लए, कुछ रुपैया दिअ ना। अरे भाई, तोहर बात में तऽ दम छौ, बुझाइया पाइ देतौ। वाह, हमरो आशा छौ एहि बात पर। तऽ देर कोन बात के, जो आ काल्हि रुपैया लऽ के सीधे आ। ठीक छै भाई, काल्हि मिलै छियौ अड्डा श्यामा माई मंदिर पर। कतऽ रौ भोरे भोरे तैयार भऽ के नहा के कतऽ जाइ छ रौ? केम्हर से भगवान निकललै रौ? बाबू जाइ छै श्यामा माई मंदिर पूजा करै ला। रौ बोय, श्यामा माई मंदिर आइ केना के रौ बोय? आइ नया साल छै न, तोरा जाइ छै श्यामा माई मंदिर पूजा करै ला, आशीर्वाद लेबै। तोरी के आइ तऽ मोन खुश कऽ देला हमरा। जो जो बाबू, कनि पाइ दियौ न, कनि प्रसादो कीनऽ पड़तै न। ले ले 1000 रुपैया ले आ 1 किलो रसगुल्ला चढ़ैहे आ मोन से पूजा करिहे। जय श्यामा माई, आइ हमर बेटा सुधरि गेल, जय हो। रो भाई, तोरा की भऽ गेलो रो? बाबू हम गोर लगै छी तऽ कहै छियै तोरा की भेलो? जखन कल में से पानि के वाला दूधे निकलऽ लगतै तहन तऽ शक तऽ हेबे करतै रो। दब बाबूजी, आब हम सुधरि गेलियै, आब हम ऊपर इनुआ थोड़े रहलियै। मतलब कह की चाहै छ तू रो? आइ नया साल छै ने, तऽ हम अपन सुधरलहा जिंदगी के शुरुआत करै छी, तैं जाइ छी श्यामा माई मंदिर पूजा करै लए। आइ के मह से सूरज उगले हन रो, जय हो श्यामा मैया। तऽ बाबू कनि रुपैया दियौ ने, श्यामा माई मंदिर जेबै तऽ कनि प्रसादियो ने चढ़ेबै। 500 रुपया ले, 1 किलो रसगुल्ला चढ़ैया, खूब मन से पूजा कर, एकदम मन से पूजा करिह। ठीक छै बाबूजी, जाइ छी बाबूजी, जाइ छी। ठीक छै जो। बाप रे बाप, ई तऽ सुधरि गेलै, जय हो श्यामा माई की जय। रे भाई, कतऽ छौ माल निकाल न। भाई कोन माल छौ निकाल न, आब कंट्रोल नहि होइ छौ भाई। माल तऽ असली छौ, बैसमे तब न। भाई आब कंट्रोल नहि होइ छौ, जल्दी निकाल माल। पूरा ओरिजिनल माल कतऽ से आनि लेली रौ भाई? ले भाई। चीयर्स। आ रे, आ भुजाला भुजाला। बाप रे बाप, पूरा ओरिजिनल माल छौ, भुजा फाड़ भुजा फाड़। जाकर माल भात चाट बाप हम पानी दे छे नहीं श्यामा मंदिर पर पूजा कर ले 500 रुपया दे बोबा कहै छै जे बड़ हीरो बनि गेलै। दोस्त हमार बाप पाई नहीं दे चले, हम कहलिए श्यामा माँ मंदिर जबे, फिर बाप जमीन में से निकाल के 1000 रुपया दिलकै। की हो कत हो कहाँ कतौ मेरे बात दिसन जाइ छी। चलो चलो हमहूँ जायब चलो। तोरा की की बाजै छै मरल के की की बोलल साफे भोग भऽ गेलै पूरा धूप डिब्बा इएह पी लेलकै बुझाइए नया साल मे बौआ की भेल एकरा मारि देबही हमरा ने के मारि देबै हे मरल दोस्त के मार देते दुनिया में कते गोली मारबै तार खोखा गिनत गिनत पागल भऽ जेतै के मरल। के मरल के जे हमरा कहो न दोस्त के मरल के जे हमरा कहो न ओ अखन होश में नहीं छै दारू पीने छै हमरा के हम होश में छियै। दोस्त ओकर बात किया सुनै छी दारू पीने छै दारू पीने ओ से सार के कोरतिन हम होश में हम मार फट्टा से सीधा कऽ देबै तू नाम कह ना सार झूठ बजै छै ओकरा ठाढ़ भेल के पैर पर। रौ छोरा हमरा से पाइ लेने छल 1000 रुपया श्यामा माँ मंदिर जाइला छोरा तोहर देखै छै दारू बेच के पियैया सार के मोटका फटा से मारि के फेंक देबै। दोस्त जेना हमर बाप कतौ बाजै छौ हमरे कतौ आवाज सुनै छौ दोस्त एकरा देखी तऽ ई बुढ़बा हमर बाप जेना लागै छै ने हमर बाप जेना लागै नहि छै। यौ दोस्त दोनी छोरा की बजै छै जे हमरे बाप जकाँ लागैया केना के कहै छियौ लाजो नहि होइ छै रे कोइ चलि जाइ छै श्यामा माँ मंदिर पूजा करै ला ई कोन पूजा करै छै रौ सार हमरे बाप जकाँ लागै छौ रौ बहान चोद कोन मुँह से कहै छै कहै छै हमरे बाप जेना लगैया रौ बहान चोद काटि देबौ। दोस्त पहिले मारू दुनू सार के। दोस्त चप्पल निकालू सार के मारू। हमरे बाप के चप्पल लागै छौ दोस्त देखी बापे छोड़ो सार भाग भाग सार मारू मारू मारू। कत कत चलिए सार।